मेरा नाम लिया है, हिच हिच हिचकी लगी हिच हिचकी। तऽ चलिए अपने सब जुड़ी एना तखनी अखनी जे छै से हमर ई धीरज ब्लॉग 570 यूट्यूब चैनल पर 20 गोटा लाइव में जुड़ल छै, सब गोटा के हृदय दिल से बहुत बहुत धन्यवाद। और अपने सब ई लाइव जे देख रहल छै, एहि लाइव के लाइक कर दियौ, कमेंट करू और टैप टैप कर दियौ, हमर स्क्रीन पर डबल क्लिक कर दियौ। और अपने सब जे छै से हमर जे छै से वीडियो सब जाके देखू, हमर वीडियो में केहन तरह के कमी कमजोरी छै, केहन तरह के त्रुटि छै, से अपने सब हमर वीडियो देख के कमेंट करी, ताकि हम अहाँ सबके आबे वाला दिन में नीक नीक वीडियो लए के आनी। और केहन तरह के अपने सब वीडियो देखे ले चाहे छियै, तेहन तरह के वीडियो सब हम अहाँ सबके समक्ष आनब। तऽ अपने सब कमेंट करू हमर वीडियो में जाकऽ। और अहाँ सब सम्पूर्ण ई धीरज ब्लॉग 570 यूट्यूब चैनल के सम्पूर्ण व्यूअर्स लगायत हमर सब्सक्राइबर जते भी छियै, सब गोटाके हृदय दिल से बहुत बहुत धन्यवाद। तहिना अपने सब जे छै से अपने सबके अपने सब अहाँ सबके माया प्यार के स्नेह के कारण से हमर सब्सक्राइबर जे छै से 25 से यानी कि 2500 सब्सक्राइबर कम्प्लीट भए गेल छै। ताहि दुआरे अपने सब माया प्यार एहिना स्नेह दियौ, ताकि हमर वॉच टाइमो कम्प्लीट भए जाए और चैनल जे छै से मोनिटराइज भए जाए। चैनल अगर मोनिटराइज भए जेतै तऽ हम जे छै से कुछ और अलग किस्मके नया नया चीज, नया नया ठाम हम अहाँ सबके देखायब। और तहिना अपने सब जे छै से हमर ई वीडियो अखनी देखनिहार जे 60 गोटा हमर धीरज ब्लॉग 570 यूट्यूब चैनल पर अखनी हमर 60 गोटा जे देख रहल छियै ई लाइव, सम्पूर्ण भगवान सबके thank you so much. और तहिना हमर जे छै से अखनी ब्रदर्स कंसल्टेंट एंड कंस्ट्रक्शनसँ लाइव आयल छी, तऽ हम अहाँ सबके देखा रहल छी जे छै से देखियौ तहन तरहके जे छै से विभिन्न किस्मके। तहिना हम जे छै से ऑफिस देखा रहल छी अहाँके हम अपन, ई ब्रदर्स ऑफिस, एतऽ बॉस बैठे छै एहिठिना हम। तहिना ब्रदर्स कंसल्टेंट एंड कंस्ट्रक्शन ई ऑफिस भेल। अपने सब यदि आधुनिक समय आब अहाँ सब यदि जीवन भरके कमाइ सही ठाममे लगबै लए चाहै छियै तऽ एक बार सम्पर्क करी ब्रदर्स कंसल्टेंट एंड कंस्ट्रक्शन, विराटनगर महानगरपालिका नगरपालिकाके अपोजिट साइडमे, जे एहिठाम विभिन्न प्रकारके घर, होटल, स्कूल इत्यादि जे छै से कंस्ट्रक्शनके काम सब कराबै लए चाहै छियै तऽ अपने सब सम्पर्क करी ब्रदर्स कंसल्टेंट एंड कंस्ट्रक्शनमे, जे अहाँ सबके जे छै से बहुत नीक बहुत उचित मूल्यमे एहिठिना काम होइ छै। आओर हमरा आरके क्वालिटी आओर क्वांटिटी सेहो दै छियै, जेकि अन्य कंस्ट्रक्शन जे दै छै ओहिसँ अलग हटि कऽ किछु मजबूती हमरा आरके। आओर जे छै से जेना विभिन्न प्रकारके सीमेंट रॉड सब जे सेट ब्रांडेड सब यूज करै छियै। अपने सब अगर किछो घर तर किछो बनबै लए चाहै छियै तऽ एक बार सम्पर्क करी ब्रदर कंसल्टेंट एंड कंस्ट्रक्शनके। अपने सब मौका दियौ, एक बेर सेवा करैके मौका दियौ। आओर तहिना जे छै से अखनी हमर लाइवमे जुड़ल छियै 63 गोटा, तऽ सम्पूर्ण 63 गोटाके हृदय दिलसँ बहुत बहुत धन्यवाद। और तेरी पायल बजी जहाँ मैं पागल हुआ वहाँ, डम डम डमा डम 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 डमा डम डम डम, ओए रे मैं तो पागल मछली सी तड़पू यहाँ, आजा मोरे राजा तू बैंड बन के आजा, घायल हुई मेरी जान। तेना जुड़ल सब गोटा के welcome या welcome अपने सबके। ई हमर पर्सनल अपन यूट्यूब चैनल धीरज ब्लॉग 570 यूट्यूब चैनल में सम्पूर्ण दर्शक बहन सबके जे 77 गोटा जुड़ल छै, 77 गोटा से रिक्वेस्ट यऽ अपने सब जे छै से लाइक करी, कमेंट करी हमर वीडियो, एक बार हमर चैनल जाके विजिट करी। सम्पूर्ण दर्शक बहन सबसँ आग्रह कए रहल छी। और आइ और हमर डेली एहि धीरज ब्लॉग 570 यूट्यूब चैनल पर डेली वीडियो अपलोड करै छी, जे हम अपन ब्लॉग चैनल छै, तऽ एहिपर डेली हम किछो ने किछो करिते रहै छी। डेली भोरके एहिपर ई धीरज ब्लॉग 570 यूट्यूब चैनल, ई हमर यूट्यूब चैनल पर वीडियो अपलोड करैके टाइम भोरके 7 बजे हम डेली अपलोड करै छी। आ मिस्टेक होइ छै तऽ 7 या 8 के बीचमे हम अपलोड करै छी वीडियो। तऽ अपने सब वीडियो देखू प्रत्येक दिन और कमेंट करी, और केहन तरहके वीडियो सब अहाँ सब देखै लए चाहै छियै से हमरा कहू, ताकि हम नीक नीक वीडियो सब बनायब। कमेंट करबै अहाँ सबके तऽ अगर अहाँ सबके कमेंट जे करबै तऽ हमरा जे छै से हौसला बढ़तै और नीक नीक वीडियो हम जे छै से अहाँ सबके समक्ष पेश करब। आओर तहिना हमर जे छै से सर्दियो लागल यऽ तऽ कनि जे छै से आवाज भारी यऽ, आ बहुते सर्दी मोन खराब लागल छै, गोटी खाइ छियै, अखनी ज्वरो होइ छै, ताहिपर भी हम अहाँ सबके समक्ष आयल छी लाइव। आओर अपने सब अगर दूर दराज